झिझिया खेले घरे घरे, झिझिया खेले घरे घरे। ककरा लगी गिफ्ट, कथी गिफ्ट से तो जाके अहाँ सबके हम देखायब। रुक एक मिनट, हमर दाढ़ी देखाइ छै कि नहि देखाइ छै? उजर उजर देखाइ है। वेलकमो नहीं करो देलकै, सीधे फटदन रुकू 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 कहि देलकै। तऽ guys welcome to my blog. नमस्ते नमस्कार प्रणाम सम्पूर्ण गोटे के, जय सिया राम, दुर्गा माता की जय। सब गोटा के दसैँ पाबनि के, दशहरा के, नवरात्रि के, लक्ष्मी पूजा के, काली पूजा के, छठि महारानी के, अभी तऽ बाँकी हो ना, आ इकट्ठे सबके शुभकामना, हार्दिक मंगलमय शुभकामना, बधाई। सब गोरा अखन नवरात्रि सब गोरा मना रहल छै ने यौ। देखी अखन ई ब्लॉग कथीके कहू हम अहाँ सबके। अखन हमसब जा रहल छी एकटा एक जगह पर गिफ्ट लाबऽ। अब ककरा लगी गिफ्ट, कथी गिफ्ट से तऽ जाकऽ अहाँ सबके हम देखायब। तऽ अखन जा रहल छी गाइस। देखियौ गाइस, तऽ साथी सब अखन जा रहल छी गिफ्ट लाबऽ ला। आब अहाँ सबके पता चलि गेल है तऽ ककरा लगी गिफ्ट है। तऽ ई गिफ्ट पीफीके लागी है और कथी है से आब ओहिठाम जाकऽ पता लगतै गाइस। तऽ साथी सब देखली अहाँ सब कथी गिफ्ट है। पीपी बैस रहल है ओहिमे। ई स्कूटी है, साइकिल स्कूटी, जे हम अरुण और अविनाश तीनू गोरा मिलके लव you Mithila team के तरफ से पीपी के गिफ्ट दऽ रहल छी दुर्गा पूजा के शुभ अवसर पर। हाइट हिसाब से बुझो, हाइट हिसाब, हाइट बढ़ाने लेबो, बेसी हाइट देखो गिर पड़ो तऽ भारी भऽ जेतै। टीम टीम हिसाब से लेबै तऽ ठीक छै, सब यूज कऽ लेतै। ओकर पर्सनल बनतै। हाँ, बस में क्या लगा था आदमी सब फोटो खिंचा ली। एकदम लाल परी। एगो लाल छै, एगो गोल्डन कलर। ओके गाइस, तऽ देख सकै छी पीपी कते खुश है ई स्कूटी के लऽ कऽ। अब ओकरा घरे आन जान करैमे दिक्कत नहि होतै। पहिले कनि दिक्कत होइ छलै, छोड़ऽ जाइ पड़ै छलै, बससँ जाइ पड़ै छलै। आब एकदम कम्फर्टेबल भऽ जेतै पीपीके लागि। पहिले पेट अन्दर करू। हमरा भूख लागि गेलै। ओके गाइस, तऽ सब चीज भऽ गेलै फाइनल, बिल तिल सब चीज भऽ गेलै। हम पीपीके खोजै छली फोटो आओर वीडियो लैके लागि, आओर ओ जे दोकानके ओनर छलै ओहो खोजै छलै पीपीके कि हुनका साथे फोटो लेबै। हमरा सबके दोकानमे अयली, बहुत बहुत धन्यवाद से सब कहिके बहुत खुशी भेलै दोकानोवला सब। ई जनकपुरके दोकान छलै आओर देख सकै छी लुक बहुत नीक हइ स्कूटीके लुक, आओर सब गोरा मिलके अगर फोटो खींचै छली आओर पीपीके स्माइल तऽ देखियौ गाइस। मतलब कि ई बाइक लेलक, केहन लगै छै ई के लेल, बाइक लेबऽके लेल? एहि दुआरे अहाँ सब कमेंट करब आ यदि अहाँके नीक लागत अहूँ सब आबि कऽ एक बेर देखब, बहुत नीक चीज छै। तऽ साथी सब पीपीके गिफ्ट तऽ किना गेलै। ताहिके बाद हम रविता आओर बिन्दु तीन गोरा अयली मेला। मेला मतलब किछु किछु सामान। बिन्दु आओर रविता कहै छलै दीदी चलू ने हमरा कनि मनि सस्तावला शॉपिंग करा दियौ ने। मेलामे कनि सब चीज सस्ता रहै तऽ हमरा सबके बेसी जरूरत होइत रहै ओहि चीजके, तऽ सस्ता भेटतै तऽ ठीक रहतै। देखियौ गाइस, सब गोराके मिडिल क्लास सोच होनाइ बहुत जरूरी हइ, आओर कतहु भी सस्ता सामान होइ तऽ हम तऽ लऽ लै छी, कैलाकि आब हमसभ कलाकार छी तऽ हमरा सभके हजारो रङ्गके चीज यूज करऽ पड़ैत रहै तऽ ओ महग लेबै तऽ केना चलतै तऽ ताहि दुआरे मीडियम या सस्ता दाम रहै तऽ बहुत नीक होइ हमरा सभ लए तऽ देख सकै छी कथी कथी चूड़ी सब लै छी सैंडिल लै छी। हम तऽ नहि लेली, हमरा ओना जरूरत नहि छलै। एकरा सब ई सब प्रोग्राममे जाइ हइ तऽ एकरा सबके बेसीसँ बेसी जरूरत रहै। ई देख सकै छी अहाँ सब कते क्यूट क्यूट अथी सब है, की राखऽ वाला मोबाइल राखऽ वाला टाँगि कऽ। हमर दीभा है ने, मोबाइल बड्ड फेकै है, चाभी सब हेरा दै है। तऽ हम देखली तऽ हम सोचली, नहि, हमरा तऽ ई जरूरत अइ दीभाके कारणसँ, तऽ हमहूँ लऽ लेली आओर अपन आओर अरुणके नाम सेहो लिखा लेली गाइज। ताहिके बाद देख सकै छी राम हिलोरा सब कते नीक, जनकपुरके शिव चौक एते नीक सजायल हइ, राम मन्दिर एते नीक सजायल हइ, राजदेवी मन्दिर, ई सब एते सुन्दर लगै छलै से बाते छोड़ि दियौ। हम तऽ सोचली, सोचने नहि छली कि एते जल्दी हम मेलामे जा सकबै। हमरा लगलै कि दसैँके लास्ट लास्टमे जेबै, लेकिन भगवानके कृपासँ पहिले हम मेलाके दर्शन कऽ लेली। बहुत नीक लागल। ककरा ला दीवाल? ओके साथी सब, तऽ सामानो तामान लऽ लेली, मेलो घूम लेली और एते सुन्दर सजावटो हमहूँ देखली और अहूँ सबके देखेली। अहाँ सबके केहन लागल कमेंटमे जरूर कहब। ताहिके बाद घरे गेली, तैयार भेली, कैलाकि झिझियाके शूटिंग करैके छलै, कॉमेडीके शूटिंग। तऽ देख सकै छी सब गोरा झिझिया बोलके झिझियावाली सब तैयार भऽ गेल है आओर शूटिंग भऽ रहल है। कहै छी ने, रातिमे 1-1.5 बजे तक लए शूटिंग भेलै गाइज। अहाँ सब देखे लेबै सबके हालत, नीन्दसँ झप झप झपलाइ छलै सब गोरा आओर सब गोरा नीको लागै छलै गाइज शूटिंग करऽमे। हमर सीन नहि छलै तऽ हम कातमे बैस कऽ अहाँ सबके देखबै छली गाइज। सब शूटिंग शूटिंग कर रहा बैसले, नींद मारे है। 12 बज गेलै, 12, शूटिंग करै छै एखन गाइज। सर के ई सब हमर नींद जेहो 2 सेकेंड आँखि बंद करै छी तऽ ई सब जगा दै। ई देखियौ, एतनी टा जनता सुतल नहीं है। एगो कार्टून देखे। हमर बेटी गे अतऽ से कार्टून देखी। देखै है तऽ गाइज, हमर बेटी सेहो सुतल नहीं है। सबके देखबै छी। जाहि दिन अहाँ शूटिंग रहै ने, ताहि दिन हम सुतबे नहि करी। देखो, देखली मम्मी सुतबै लेकिन सुतै नहीं। चलो, अब शूटिंग करती ही, अब भूत खिलाएगा बाबू। हौ गे माय गे, हम कहै छी कतऽ चलि गेल। गे माय गे, छी। देखी छाती फटे जनिया के छाती जरे, झिझिया खेली घरे घरे, झिझिया खेले घरे घरे। ई कथी के इशारा छलै? फोटो खिचेबै। पूजब हे झिझिया खेल में, ओए हे गेलै अबेर हे झिझिया खेल में। गाँव नहीं पड़ले, सब गाय देलकै, कहै छै ओ। ले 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 ले, ठीक है। टेक करो टेक। भाजन उठावे की सीधा बैठने छी आ धामी कया कल तब है कौन ना कोई ना ले ले तो सब साथ दिया हां शुरू कर। हां अरे राहुल तू ही पिछाड़ी गए यो कहे भूतो खेला में गए नहीं मजा लगे क्या गीत गावे है। ए ई पहिले उठैयो। अरे ओके साथी सब, तो ये गीत ऐसे अगर यहाँ सबके पते होते नहीं पता है तो जाके एक बार जरूर देखा। हमरा सबके झिझिया सॉन्ग सब नया नया आयल है। Arun Vijay official YouTube channel, Maithili hit music, music Masti, Eman music, बहुते रास चैनल सब में गीत के और वीडियो सब से हो, कॉमेडी वीडियो सब से हो, ABI music सब में, Ishika entertainment, Ladwa comedy, comedy star, Anmol Maithili सब चैनल में रिलीज भेल है। तो जाकर नया नया झिझिया के वीडियो, कॉमेडी वीडियो, झिझिया के गीत सॉन्ग सब चीज़ देखू और मनोरंजन करू। Happy Durga Puja. Thank you so much for watching my blog. Love you all, bye, good night. जय दुर्गा मैया और जय सिया राम।